ओ अइ मेड इन मिथिला। ई मिथिलाके इतिहासमे पहिल बेर एहन भेलै जेकि प्रोडक्टके ऊपरमे मेड इन मिथिला लिखल गेल होइ। एतऽसँ जय मिथिला। आइ अपने सबके बीचमे एकटा नव चीज लऽ कऽ उपस्थित छी जे 20सँ 22 वर्षके जे उम्र होइ छै, ओ खेलै धूपैके होइ छै आओर रोजगारके उम्र छै। आदमी रोजगार तकै छै, चाहे ओ आर्मीमे जाइ छै या किछुमे जाइ छै। आओर जखन रोजगार नहि भेटै छै, तऽ आदमी सरकारके सभसँ बेसी गारि पढ़ै छै। लेकिन हमरा सङ्ग जे एकटा नव व्यक्ति जुड़ल छथि, मिथिलाके छथि आओर सरकारके गारि पढ़ैत, अर्थात नाकामयाबीके पीछा करैत अपने रोजगार प्रदान केलथि यऽ आओर सङ्ग सङ्ग ओ आओर आदमीके रोजगार जे छै से प्रदान करता, हुनका सबके दू वक्तके रोटी अपना मिथिलामे देता। ई सबसँ बड़का जे हमरा अहाँके गाँव समाजसँ हमरा अहाँके या हमरा अहाँके पूर्वज पिताजीके, चाचाजी सबके जे दिल्ली बम्बई कमाइ लए जाय पड़ै छल, ताहिसँ बची, अर्थात दूर जे जाइ छी ताहिसँ बची, अपना मिथिलामे रोजगार करी। एहने मुद्दापर मे आइ अपने सबके बीच उपस्थित छी। हमरा सङ्ग जे कृष्णा भाइ उपस्थित छथि, हम चाहबै हिनकासँ सबसँ पहिने परिचय लऽ ली जे हिनकर घर कतऽ भऽ गेलनि आओर ई कतऽसँ छथि। से चाहब जे कृष्णा भाइ, अपनेके स्वागत अछि जागू मैथिल चैनलमे। सब गोटेके सबसँ पहिले तऽ जागू मैथिलके चैनलके माध्यमसँ कहऽ चाहब, सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद, आभार आओर स्वागत अछि। आ शिवम सरके सबसँ पहिले सेहो धन्यवाद देबऽ चाहै छियनि जे ओ अपन चैनलके माध्यमसँ एहि प्रोडक्टके मिथिलाके अन्तिम क्षेत्र तक पहुँचाबैके लेल हमरा जे छै से एतऽ बजेला हेँ। धन्यवाद सर। कहैके मतलब ई छै जे अहाँके परिचयमे, यानि अहाँके घर कतऽ छै, ई अपने बता दितहुँ। चूँकि आदमी जे देख रहल छै, तकरा इहो चीज होइ छै जे हँ, ई कोन एकटा गौरवान्वित महसूस होइ छै जे जेना अहाँ मधुबनीके अगर छी, तऽ मधुबनीके जतेक युवा छथि, हुनका अपना आपमे ई जोश होइ छै जे नहि, मधुबनीके एकटा लड़का एहि दिशामे आगू बढ़ि रहल छै, हमरो सबके किछु सोचऽके चाही, किछु करऽके चाही। तऽ चाहब जे अहाँ अपन परिचय, अपन गामके नाम, ओहि गामक नाम बताबी जाहि गामसँ आइ एकटा नया काजके लऽ कऽ अहाँ मिथिलाके आगू बढ़ेबाक, अर्थात मिथिलामे रोजगार प्रदान करबाक जे ई काज कऽ रहल छी। ओहि गाँवके हमसभ सभसँ पहिले नमन करब जे अहाँ ओहि गाँवके नाम बताबी। सर, हमर गाम भऽ गेल मधुबनी जिला अन्तर्गत रहिकाके समीप सिमरी पड़ै छै, तऽ गाँधीनगर सिमरी हमर गाम भऽ गेल। आओर हमर नाम कृष्णा मिश्रा कहबे केलहुँ हेँ अहाँ। आओर बहुत इनिशियल लेवलसँ हमसभ काज कऽ रहल छी, तऽ इएह छोट परिचय। बाँकी स्टडी हमर जे अछि से सेहो स्टडीके क्षेत्रमे हमर पढ़ाइ सेहो कन्टिन्यू अइ। सङ्गमे जे चीज कऽ रहल छी, ई काफी यूनिक चीज छै। तऽ एतय हमर बस उएह, अहाँ जे पहिल लाइन कहलियै जे एम्प्लॉयमेन्ट क्रिएट करैके, रोजगार सृजन करैके, ई मुख्य हमर मिशन अइ। ताहि दुआरे ई प्रोजेक्ट, जे प्रोजेक्ट स्टार्ट कयने छी, ओ हम स्टार्ट केलहुँ। अच्छा, अहाँके ई दिमागमे ई की मतलब कोन तरहके एहन बात एलै जाहिपर मे अहाँके ई विचार भेलै जे नहि, ई बल्बके निर्माण कयल जाय? सर, पढ़ाइके साथ हम जॉबमे जखन लागऽ लए गेलहुँ दिल्लीमे, तऽ दिल्लीमे जेनपैक्टके इंटरव्यू देलियै। ओतय बादमे जाकऽ हमर जे छै से अहाँके जे क्वालिफिकेशन वगैरह रहै, ओहिके लेल जतेक हमर डिग्री वगैरह रहै, ओ वेरिफिकेशनके जहन लेवल एलै, तऽ ओहिके बाद जाकऽ मतलब पूरा चीज जहन हम कम्प्लीट कऽ लेलियै, तऽ काफी दूरी होइ छलै, डिस्टेंस काफी दूरी छलैए। मे रोजगार सृजन करैके लेल एलहुँ, तऽ एकटा एम एन सी के बुझियौ कि जॉब छोड़ि कऽ एतय एलहुँ। एकर मुख्य इएह चीज छलए दिमागमे जे हमसभ सेहो एम्प्लॉयमेंट क्रिएट करियै। चूँकि जॉब कऽ कऽ अहाँ बहुत ज्यादा डेवलप नहि कऽ सकै छियै, नहि अहाँ आदमीके ककरो रोजगार दऽ सकै छियै। हँ, खुद तक सीमित राखि सकै छियै। तऽ सभ आदमी अगर इएह सोचबै जे रोजगारे खाली करबै, मतलब रोजगार करबे करबै, देबै नहि, तऽ ओ फेर डेवलपमेन्ट नहि कऽ सकै छियै। ताहि दुआरे किछु गोटाके एहि क्षेत्रमे आबऽ पड़ै छै। हम एहि क्षेत्रके चुनाव केलहुँ। अच्छा, ई की चीज छै आओर एहिके बारेमे जतेक एखन दर्शक देख रहल छथि, तऽ हुनका सबके बताबी जे आखिर ई की चीज छै आओर एकर की, मानि लिअ, एकर बारेमे पूरा जानकारी अहाँ दैतहुँ जे ई की चीज छै। ई चूँकि हम बता दी जे ई बल्ब जे एखन जरि रहल छै, जकर रोशनीमे हमसभ एखन बात कऽ रहल छी, ई Krishna bulb L E D bulb छै। जगमग मिथिला जे स्लोगन छै, ताहिके अन्तर्गत ई बल्बके निर्माण भेल छै। आओर उएहके जे कृष्णा, एहिपर जे कम्पनीके नाम लिखल छै कृष्णा, ओ व्यक्ति हमरा सङ्ग छथि आओर हुनका सङ्ग एखन बात कऽ रहल छी। तऽ हिनकेसँ बात करब जे ई आखिर चीज की छै आओर एहिके गुणवत्ता की सब छै। कृष्णा भाइ, एहिके की गुणवत्ता सब छै से बताबी अपने। सर, ई जे बल्ब अछि, एहिके सभसँ पहिल खासियत तऽ ई अइ जे एहिके ऊपरमे जे लिखल अइ ओ अइ मेड इन मिथिला। ई मिथिलाके इतिहासमे पहिल बेर एहन भेलए जेकि प्रोडक्टके ऊपरमे मेड इन मिथिला लिखल गेल होइ। एतयसँ ज्यादातर लोक रोजगार करै लए बाहर जाइ छथिन, तऽ ओ एतय जे करथिन रोजगार, ताहिके लेल हमरासभके जे अहाँ पुछने छलहुँ हेँ जे अहाँके दिमागमे ई चीज केना आयल, हम जे चीज करय लेल एतय एलहुँ तऽ ओहिमे हमरासभके अलग अलग चीज छलैए ओहि समयमे, लेकिन जे कम इन्वेस्टमेंटमे जे कऽ सकियै ओ हमरासभके इएह प्रोजेक्ट रहल। तऽ ई अहाँके एकर खासियत आब हम बताबै छी। बल्ब छै तऽ ओ तऽ जरबे करतै, ओ तऽ इजोत देबे करतै। एहिमे जे हमसभ कम्पोनेन्ट यूज कयने छी ओ एकदमसँ बढ़िआँ क्वालिटी छै, आओर ई अहाँके जे छै से बड़का जे अहाँ टॉप लेवलके ब्राण्डके अहाँ चर्चा करबै, ओहिके जे कम्पोनेन्ट होइ छै तकर टक्करमे छै। तऽ ताहि दुआरे एकरा अहाँ आरामसँ अपना घरमे इस्तेमाल कऽ सकै छी। टक्करके मतलब की बुझबै हमसभ? यानी एकर जेना ओहि बल्ब सबके एक सालके गारंटी रहै छै, कि एकरो गारंटी छै? बिल्कुल सर, आओर हमसभ एगो ट्रायल पीरियडमे ई चीज दिमागमे रखने छियै जे आबयवला टाइममे अगर हमरा सबके ई प्रूफ भऽ जाइए जे हमर प्रोडक्ट बहुत बढ़िआँ अइ, तखन हम ओकरा आओर की करबै तऽ 2 सालके वारंटी बढ़ा देबै। मतलब ई जे अखन 1 सालके तऽ वारंटी दैते छियै, लेकिन आबयवला टाइममे हमसभ एकरा आओर इन्क्रीज कऽ सकै छियै। तऽ 12 महीनाके जहिना बाँकी बल्बके गारंटी होइ छै, वारंटी होइ छै, तहिना एकरो अहाँके अछि। अच्छा, बाँकी बल्बके जे कीमत रहै छै आओर एकर कीमतमे की अन्तर छै? बहुत ज्यादाके फर्क नहि छै, लेकिन किछु नामी गामी जे ब्राण्ड छै ओ किछु हुनकर सबके करतूत एहन छनि जाहिके वजहसँ एल ई डी के जे बढ़िआँ क्वालिटीवला बल्ब छै तकर प्राइस अप रहि जाइ छै। ओसब कम प्राइसमे भी ओसब डील करै छथिन, लेकिन हुनकर सबके बहुत ज्यादा रिप्लेसमेन्ट छनि। ओ अहाँके पता हेबे करत या नहि पता हैत, जे एहि फील्डसँ जुड़ल हेताह हुनका पता हेतनि। तऽ एकर अहाँके जे छै से एहिमे कहबे केलहुँ हेँ जे प्राइसोके बहुत ज्यादा फर्क नहि छै आओर एकदमसँ बराबर छै या ओहिसँ कमे छै, ज्यादा बुझियौ कि ओहिसँ कमे छै। जे अहाँ टॉप लेवल बल्बके गप्प करै छियै, ओकर हुनकर जे प्राइस छनि आओर एहिके जे प्राइस छै ताहिके बीचमे जे अहाँके डिफरेंस छै, ओ पाइ गुडविलके कारण लै छथिन। चूँकि हुनकर बल्ब बहुत पुरान छनि, हुनकर कम्पनी बहुत पुरान छनि, ताहि दुआरे ओ अपन गुडविलके पाइ लै छथिन। तऽ एकर प्राइस ओहि बाँकी सभसँ कम अछि। अच्छा, एखन मानि लिअ जे आओर व्यक्ति सब छथि, जे दर्शक जेना एखन देख रहल छथिन, अगर ओ ई बल्बके लेबऽ चाहथिन तऽ हुनका केना उपलब्ध हेतै? हमसभ कोशिश कऽ रहल छी जे प्रत्येक गाँवमे, प्रत्येक प्रखण्डमे जे रिटेलर छथिन, जे होलसेलर छथिन, हुनका सभ तक जाइ, हुनका बतबियनि जे अहीँके इलाकामे एकटा एहन चीज प्रोड्यूस भऽ रहल अइ जे अहाँ बेच रहल छी, ओहि सङ्गे सङ्गे एकरो बेचू। तऽ या तऽ ओ ओतयसँ लऽ सकैत छथि, अन्यथा एकटा हम नम्बर दऽ रहल छी 7002927635, एहिपर अहाँ ऑर्डर प्लेस कऽ सकैत छी। एकटा आओर नम्बर अइ 7488472927, इहो नम्बरपर अहाँ ऑर्डर प्लेस कऽ सकैत छी, व्हाट्सएप कऽ सकैत छी। तऽ ई चीज अहाँ इजिली कऽ सकैत छी। अच्छा, आओर एहिमे केहन केहन बल्ब सब छै? जेना एल ई डी बल्ब जे बाजारमे उपलब्ध छै ताहिमे विभिन्न प्रकारके छै, मतलब छोट कहियै, पैघ कहियै, ओहिसँ नमहर कहियै, बहुत नमहर कहियै, जे अहाँके एकटा छोट रूममे उपयोग करऽके छै तऽ कम रोशनीवला चाही, एकटा बाहर मैदानमे करऽके छै तऽ बहुत नमहर चाही। तऽ एहिके ओ केहन केहन प्रकारके उपलब्ध छै अहाँ लगमे? एहिमे अहाँके 9 वाट, 5 वाट, 7 वाट, अलग अलग वाट आबै छै। तऽ ई अलग अलग वाटमे अहाँ जखन एखन हमरा सभ लगमे 9, 7, 12 ईसभ सभटा एवेलेबल भऽ जेतै। बाँकी आब छोट रूममे तऽ छोटे लाइट जरेबै तऽ 5 वाट यूज कऽ सकै छी या 7 वाट यूज कऽ सकै छी या 9 वाट यूज कऽ सकै छी। ओहिमे एकटा एहन वेराइटी आबै छै जेकि ए सी डी सी, जे एखन ज्यादातर लाइट वाइट कटि जाइ छै तऽ ओतय दिक्कत होइ छै लोकके। घरेमे अगर केओ आदमी खाना बना रहल छथि, हुनका परेशानी भऽ गेलै, लाइट कटि गेलै तऽ, या फेर बच्चा पढ़ि रहल अइ, ओकरा दिक्कत भऽ गेलै, या फेर बाजारमे केओ सब्जी बेचै लए ठेला वगैरह, बहुत सारा एहन आदमी छथिन जे ई बल्ब जे सामनेमे जरि रहल अइ ओ अहाँके ई ए सी डी सी बल्ब चार्जेबलवला अछि। 3सँ 4 घण्टा एकर बैकअप छै आओर एकरा अहाँ आरामसँ यूज कऽ सकै छी। ई अहाँके जे छै से ए सी डी सी बल्ब भऽ गेलै। एकरा किछु नहि, लाइटपर अहाँ लगेने रहियौ, लाइन रहतै तऽ लाइनपर चलतै, अन्यथा ई अहाँके जे छै से फेरो चार्ज। ई चीज हम बता दी जे एखन अहाँ सबके रोशनी देखा रहल हैत जे एकर रोशनी कतेक छै, से मानि लिअ हमसब जे पाछूमे ठाढ़ छी तऽ एहि बल्बके रोशनीमे एखन अहाँ सबके सङ्ग बात कऽ रहल छी। चूँकि बन्द रूममे छी, यानि अन्धेरा कतेक हेतै से अहूँ सब बुझैत हेबै, आओर एकर प्रकाश कतेक छै, कतेक नीक प्रकाश छै से अहाँ सब देख रहल हेबै, ई प्रत्यक्ष यऽ। अच्छा, अगर कोनो मानि लिअ गाम घरमे जे दोकानदार सब छथि ओसब अगर चाहता अहाँसँ सामान लऽ कऽ बेची तऽ हुनका केना उपलब्ध हेतै? अखन इनिशियल लेवल छै तऽ मतलब सभ जगहपर तऽ अपन प्रोडक्ट नहि छै। मानि लिअ अगर अहीं प्रखण्डके बात करियै तऽ एतय जतेक छथिन होलसेलर हुनका तक तऽ प्रोडक्ट नहि छनि। हँ, तहन ई चीज छै जे अगर ओ जेना फेसबुकपर छै तऽ फेसबुकके माध्यमसँ सभ मैथिल एक दोसरसँ कनेक्टेड छथि। जागू मैथिल आओर जगमग मिथिला बहुत ज्यादा अन्तर नहि छै। तऽ कृष्णा एल ई डी अहाँ तक पहुँच सकैए। अगर अहाँ चाही एकरा इस्तेमाल करैके तऽ अहाँ सिम्पली एखनो नोट कऽ सकै छी। अहाँ जतेक व्यूअर्स छी सभगोटाके लेल हम नम्बर दऽ रहल छी। बाँकी शिवम सर बहुत बढ़िआँ जेना नम्बर नोट अहाँके दऽ देता ओहिपर, जे हिनका अपन डिस्क्रिप्शनमे होइ छै ताहिपर। बाँकी ओहि नम्बरपर अहाँ कॉल कऽ कऽ आरामसँ या व्हाट्सएप कऽ कऽ अहाँ ऑर्डर प्लेस कऽ सकै छी। एखन दीपावलीके समय छै, तऽ दीपावलीके समयमे अहाँ जे ई स्लोगन देने छियै जगमग मिथिला, तऽ दीपावलीके समयमे अहाँके तरफसँ जे अगर बल्ब लेतै आदमी, यानि 5 गो बल्ब लेतै या 7 गो बल्ब लेतै, तऽ ओहिमे 10 गो बल्ब लेतै, एक दर्जन लेतै, तऽ आखिर ओहिमे की अहाँसभ प्रोवाइड कऽ रहल छियै ओकरा? दरअसल एना तऽ दू बल्बपर मतलब जे छै से हमसभ एकटा डी ओ बी होइ छै, ओ जे नॉन गारंटीवला होइ छै, ओ फ्री रखने छलियै। तऽ ओ छलैए लगभगमे अहाँके काल्हि तकके छलैए हमरा सबके ओकर ऑफर। पर एखन हमसभ जे छै से किछु चेंज कऽ देने छियै। हालाँकि डायरेक्टली हम कस्टमर तक सेल नहि कऽ रहल छियै। आब केओ गोटा आब एहन छथिन, हुनका हमसभ दऽ देलहुँ। तऽ हमसभ सिस्टम कऽ देने छियै जे डिस्ट्रीब्यूटर छथि या जे होलसेलर छथि, ओ अगर एक बेरमे थोकमे लै छथि, मतलब 5, 7, 10 कार्टून अगर सेल कऽ रहल छथि, तऽ हुनका सबके एकटा जिओ मोबाइल हमसब फ्री दै छी। 10 कार्टून सेल पर आरामसँ अहाँके जिओ मोबाइल एगो। यानी दीपावलीके जे छै से उपहार हुनका सबके दै छियनि। बहुत नीक एखन बात कहलहुँ। आओर ई ई जे बल्ब छै, मानि लिअ ई बल्बके बनावट आओर एकर जे निर्माण छै, ई एहिके बारेमे अहाँ कहलहुँ यऽ एखन सभटा चीज। आओर जिनका सबके देखैके इच्छा हुए तऽ हिनकर जे फेसबुक पेज छनि, चूँकि हमहूँ एहिके बारेमे पहिले ओहिपर मे जानकारी प्राप्त केलहुँ, देखलहुँ जे आखिर ई की चीज छै, केहन छै, कोना छै, तऽ हम अपनेहो जानकारी एहिके बारेमे लेलहुँ। ताहिके बाद जे छै से आइ हम हिनका सङ्ग उपस्थित छी अहाँ सबके बीच। तऽ अगर अहूँ सबके जानकारी चाही तऽ जगमग मिथिला अथवा कृष्णा एल ई डी बल्ब। कृष्णा एल ई डी। चूँकि हम जगमग मिथिला कऽ कऽ सर्च मारने छलहुँ, हमरा पहुँच गेल छल। आओर अहाँसभ अगर कृष्णा लाइट कऽ कऽ एल ई डी कऽ कऽ सर्च मारबै तैयो आबि जायत, आओर जगमग मिथिला कऽ कऽ एबै तैयो आबि जायत। चूँकि हमरा एलै तऽ हमरा लेल अलग आओर अहाँ लेल अलग नियम नहि हेतै, अहूँके आबि जेतै। ओहिठमा अहाँ सभटा चीज देख सकै छी। सङ्गे एहिपर मे एकटा हमरा ओहिपर मे बहुत नीक चीज देखल गेल छलए जे बल्बपर मिथिला पेन्टिंग छलैए। ओहिके बारेमे अहाँ की कहऽ चाहबै? ओ की छलैए? दरअसल सर, भेलै कि जे एक गोटा बैंकमे छथिन, तऽ ओ मैनेजर छथिन, हुनका छलनि हेँ ऑर्डर। तऽ हमसभ जे छै से ओ कहलखिन कि जे किछु एहन करू जे हम गिफ्ट दऽ सकियै। तऽ ओकरा हमसभ की केलियै, तऽ ओकरा ऊपर पेन्टिंग बनबा देलियै। तऽ जे केओ अगर पेन्टिंगवला बल्ब कहै छथिन, मानि लिअ ककरो बर्थडे एलैए, तऽ बर्थडे पर अहाँ आलतू फालतू चीज किछो देबे करबै या जे किछो बढ़िआँ चीज जे कहियौ, आलतू फालतू ओहिना खा गेल। बाँकी जे किछु दियौ अहाँ, अगर चाही तऽ अहाँ इहो बल्ब दऽ सकै छी जाहिपर मिथिला पेन्टिंग कयल होइ। तऽ ओकर कॉस्ट कनिक बढ़ि जाइ छै। ओ बाँकी जे छै से ओ काफी यूनिक चीज छै, ओकरा आरामसँ गिफ्टमे अहाँ दऽ सकै छी। तऽ उएहके लेल हमसभ एक दू जगहपर प्रोवाइड कयने रहियै, तऽ ओ काफी वायरल भऽ गेलै। एक बेर फेसबुकपर पोस्ट कऽ देलियै तऽ ओ वायरल भऽ गेलै, जाहिके वजहसँ अहाँ एखन चर्चा केलहुँ हेँ। तऽ करबा सकै छथिन, केओ लऽ सकै छथि, बल्बपर पेन्टिंग भऽ जाइ छै। बहुत नीक। एखन जे अहाँसभ देखलहुँ यए, हम एकेटा चीज कहब जे देखियौ, कहला परमे एखन हमसभ जे बात केलहुँ, अगर एहिपर मे अहाँसभके यकीन नहि यए तऽ एकटा बल्ब अहाँसभ उपयोग कऽ कऽ देख लियौ। एकटा बल्ब उपयोग कऽ कऽ देख लियौ, अहाँसभके अपने पता चलि जायत जे आखिर ई की चीज छै। तकरा बाद अहाँके खुद ब खुद मन हुअ लागत जे हँ, एकरा ली या नहि ली। हम कोनो कम्पनीके समर्थन नहि करै छी, लेकिन हम एकटा चीज कहऽ चाहै छी, सभ चीज अहाँसभ तक आनै छी जे ओहि चीजके अहाँसभ देखियौ जे ओ की चीज छै। आखिर कृष्णा भाइ जे ई एतेक मेहनत कऽ कऽ, मानि लिअ, एतेक अथी केलथि यए, ई बाजारमे अनलथि यए, हमरा अहाँ तक पहुँचा रहल छथि, तऽ जे मानि लिअ हिनका जे छै से नीक चीज छै आओर ई चाहै छथि जे अपना मिथिलाके विकास होइ, अपना मिथिलामे जे छै से रोजगार सृजन होइ, आओर किछु जे एहिमे बात छै, ताहिके लेल ई एतेक मेहनत कऽ रहलखिन यए, तऽ हम हिनकर ओना बड़ाइ नहि करबनि। लेकिन एहिके चीज हम ई कहऽ चाहब जे ई चीज जे छै, अर्थात हमरा दिल एहि दुआरे छुइ जाइए जे एहिपर जे ई मिथिला पेन्टिंगके दृश्य अहाँसभ देख रहल छियै, ई हमरा दिलके छू जाइए। चूँकि मिथिला पेन्टिंग जे छै से देश विदेश सौँसे नाम चलै छै तऽ ताहि दुआरे एकटा अहाँसभ एकटा बल्ब लऽ कऽ कमसँ कम उपयोग एहि दिवाली जे एखन दीपावलीके समय छै ताहिमे अहाँसभ बल्ब लऽ कऽ ओकर उपयोग कऽ कऽ देख लियौ तकरा बाद अपना घरके जेनाहि एखन चर्चा केलहुँ ने मिथिला पेन्टिंगवला हमरा बड्ड नीक लागल आओर हम बहुत जल्द आशा करै छी जे एहि दीपावलीमे हम अपना घरके पूरा उएह बल्बसँ सजा देबै। ओ चीज हम देखलहुँ यऽ तऽ हमरा बहुत नीक लागल हन तऽ अहूँ सबके चाहब जे अहूँ सब ओ बल्बके ली आओर ओकर उपयोग कऽ कऽ देख लियै आओर रिजल्ट अयलाके बाद आगामी उपयोग करी। रिजल्ट ओकर देख लियै तकर बाद अहाँ आगू उपयोग कऽ कऽ देखियै जे आखिर ई चीज की छै आओर एकर जे छै से रिजल्ट की छै। कृष्णा भाइ आओर एकर एहिमे की छै आओर अहाँ की कहऽ चाहै छी? एहिमे जे छै ने से दरअसल ई मिथिला पेन्टिंगके आइडिया आयल जे हमसभ बचपनमे अहूँके याद हैत, बच्चामे जहन हमसभ अगरबत्तीके डिब्बा आनै छलियै तऽ जहन अगरबत्ती खतम भऽ जाइ छलै तऽ कटिंग बना बना कऽ भगवानके फोटोके हमसभ किताबके अन्दरमे फोल्ड कऽ कऽ राखै छलियै। या फेर बहुत बच्चा जे किताबमे पन्नीके गत्ता लगबै छलखिन तऽ ओहिके तरमे दै छलखिन। बिल्कुल, तऽ ई जे छै से एहिमे मिथिला पेन्टिंग रहतै, अहाँ एकरा फेकबो नहि करबै, घरमे काफी बढ़िआँ एगो विंडो, मतलब विंडो ड्रेस कहियौ अहाँ, देखैमे बढ़िआँ लगतै जे आगाँमे अहाँ अपन सेल्फपर लगा सकै छी, अपन टेबलपर लगा सकै छी। ताहिके लऽ कऽ ई एगो काफी एगो एट्रैक्टिव चीज छै जे बहुत लोक पसन्द कऽ रहल छथिन आओर बस इएह चीज अछि। बाँकी आगाँ किछु किछु नया चीज आनब तऽ ओसभ तऽ फेर देखबे करबै। बहुत बहुत मुश्किल छै एतय बिजनेस केनाइ, लेकिन फिर भी हमसभ कोशिशमे छी। अहाँसभक सहयोग समर्थन रहलै तऽ आगाँ बढ़िआँ जेना चलतै सभचीज आओर किछु नया नया चीज आनब ताकि ज्यादासँ ज्यादा आदमीके एम्प्लॉयमेंट प्रोवाइड कऽ सकियै, कियाकि मेन थीम हमरसभके इएह अइ जे वर्क थ्रू अस, हमरासभके मार्फतसँ आदमीके अधिकसँ अधिक रोजगार भेटय। एखन जतेक चीज देखलहुँ यऽ, अगर अहाँ सब बल्बके ऑर्डर करऽ चाहै छी, चाहे ओ कस्टमर होइ अथवा दोकानदार जकरा रिटेलर कहै छै दोकानदार होइ, तऽ ओ देल गेल स्क्रीनपर मे जे नम्बर अछि कृष्णा एल ई डी लाइटके, अर्थात कृष्णा भाइके जे नम्बर अछि ओ अहाँ सबके स्क्रीनपर देखा रहल हैत। ओहि नम्बरपर मे तुरन्त फोन करी, ऑर्डर करी, किएक तऽ दीपावलीके जे उपहार कहलथि यऽ से बहुत नीक उपहार छै। तऽ एहिसँ वञ्चित नहि रही, उपहारके जरूर फायदा ली अहाँसभ। एहिमे उपहार जे हम जनरली कहलहुँ हेँ ओहिमे एकटा चीज तऽ छलै होलसेलर लेल जेकि 10 कार्टून अगर ओ करै छथिन तऽ एकटा जिओ मोबाइल, आओर एनामे नॉर्मलीमे जे गोटा 2टा बल्ब लेथिन हुनका एकटा डी ओ बी जे पहिनेवला कहने छलहुँ ओ ऑफर ओ रहतनि। ओ अगर एखन ऑर्डर करै छथिन तऽ ओ दीपावली तक हुनका जे छै से ओ भेटतनि। यानी ऑफर सीमित समयके लेल छै। ध्यान देब एहि बातके जे ऑफर सीमित समयके लेल अछि, एहिसँ वञ्चित नहि रही, तुरन्त ऑर्डर करी आओर ओ जे ऑफर छै, उपहार छै, ओ तुरन्त ली। एहिके सङ्ग आज्ञा लै छी अपने सब गोटेसँ। जय मिथिला, जय मैथिली, जागू मैथिलके सङ्ग हम शिवम कुमार चौधरी।